देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सं मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ि सकै छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। मुख्यमंत्री नीतीश कुमार हाल में अनुग्रह सहायता राशि के 6000 रुपया सं बढ़ा के 7000 रुपया प्रति परिवार करे केर घोषणा कयने छलथि। आब एहि सं बाढ़ प्रभावित लोक के किछु राहत भेटत। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार बुध दिन हालिया बाढ़ सं प्रभावित 6.5 लाख सं बेसी परिवारक बैंक खाता में सीधे 456 करोड़ रुपया सं बेसी के राशि हस्तांतरित कयलनि अछि। बुध दिन भोर में जन सुनवाई के दौरान दिल्ली के मुख्यमंत्री रेखा गुप्ता पर एकटा आदमी हमला कयलक। हुनका पर हमला करे वाला व्यक्ति के पहचान गुजरातक राजकोट के निवासी राजेश भाई खीमजी भाई सकरिया के रूप में कयल गेल अछि। आरोपी के उम्र 41 वर्ष अछि। पुलिस आरोपी के गिरफ्तार क सिविल लाइंस थाना ल गेल अछि आ एहि घटना से संबंधित पूछताछ कयल जा रहल अछि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह लोकसभा में 130वां संविधान संशोधन विधेयक 2025, केंद्रीय क्षेत्र सरकार संशोधन विधेयक 2025 आ जम्मू कश्मीर पुनर्गठन संशोधन विधेयक 2025 पेश कयलनि अछि। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह तीनू विधेयक के संयुक्त समिति में पठेबाक प्रस्ताव रखलनि। सदन एहि प्रस्ताव के स्वीकार कयलक अछि। संगहि ओ लोकसभा में पीएम, सीएम और मंत्री के हटाबे लेल विधेयक पेश कयलनि। एहि विधेयकक तहत जँ कोनो गंभीर आपराधिक मामला में प्रधानमंत्री, मुख्यमंत्री व कोनो मंत्री के गिरफ्तार कयल जायत त ओकरा एहि पद सँ हटाओल जा सकैत अछि। जन सुराज पार्टी के प्रमुख प्रशांत किशोर आपराधिक आरोप सँ संबंधित विधेयक के एकदम सही कहलनि अछि। ओ कहलनि जे हमरा सभक संविधान बनेनिहार लोक के शायद ई नहि बुझल छल जे सत्ता में बैसल लोक एतेक भ्रष्ट भ जायत। अपने के जनतब दऽ दी जे एहि विधेयक द्वारा भ्रष्टाचार व गंभीर आपराधिक आरोप में 30 दिन सँ बेसी समय धरि हिरासत में रहल प्रधानमंत्री, मुख्यमंत्री आ मंत्री के पद सँ हटाबे केर कानूनी रूपरेखा उपलब्ध करा देल गेल अछि। बिहार के शिक्षा मंत्री सुनील कुमार शिक्षक भर्ती परीक्षा TRE4 केर चारिम चरणक संबंध में एकटा पैघ बयान देलनि अछि। ओ कहलनि अछि जे आगामी विधानसभा चुनाव सँ पहिने ई परीक्षा होयत, जखन कि पांचम चरणक शिक्षक भर्ती परीक्षा TRE5 विधानसभा चुनाव के बाद होयत। ओ इहो कहलनि जे स्टेट अभ्यर्थी के मांग पर विचार भ रहल अछि। संचार मंत्रालय द्वारा देल गेल जनतब के अनुसार Indian post IT 2.0 advance postal technology अर्थात एपीटी के देशव्यापी लॉन्चिंगक संग डिजिटल रूपांतरणक नव युग में प्रवेश कयलक अछि। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के विजन आ केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया के मार्गदर्शन में शुरू कयल गेल ई पहल इंडियन पोस्ट केर डिजिटल इंडिया के दिश यात्रा में मीलक पाथर मानल जा रहल अछि। ई उन्नत डाक प्रौद्योगिकी मंच देश केर 1.65 लाख डाकघर में तेजी सँ बेसी विश्वसनीय आ नागरिकक अनुकूल डाक आ वित्तीय सेवा लाबय लेल डिजाइन कयल गेल अछि। साहित्य अकादमी नई दिल्ली आ east and west degree college केर संयुक्त तत्वावधान में भारत सरकारक संस्कृति मंत्रालय केर सहयोग सँ मैथिली साहित्यक तीन सितारा ललित, राजकमल चौधरी आ मायानंद मिश्र पर केंद्रित 2 दिवसीय राष्ट्रीय संगोष्ठी बहुत तरह सँ यादगार आ सफल आयोजन छल। गोष्ठी के पहिल दिन वक्ता लोकनि मैथिली साहित्य आ मैथिली साहित्यक तीन सितारा आ हुनक रचना सँ ललित आ राजकमल चौधरी के जीवन पर केंद्रित आलेख प्रस्तुत कयलनि। गोष्ठी के दोसर दिन पहिल सत्र में मैथिली साहित्य के प्रख्यात विद्वान साहित्य अकादमी पुरस्कार सँ पुरस्कृत मायानंद मिश्र पर ध्यान देल गेल। असम फोटो पत्रकार संघ के तत्वावधान में गुवाहाटी प्रेस क्लब में विश्व फोटोग्राफी दिवस मनाओल गेल। एहि अवसर पर तेजपुर के फोटो पत्रकार समीर कार के विशेष रूप से सम्मानित कयल गेल। पुरस्कार के तौर पर श्री कार के असमिया गमछा, सेलेंग, स्मृति चिन्ह, प्रमाण पत्र आ 10,000 टका के नकद पुरस्कार देल गेल। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू website mppdainik.com, WhatsApp channel, X handle, फेसबुक पेज और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।